कते गर्मी लगी है। बड़ गर्मी ले लग तू पंखा होक, हम तो ढील ताकि दै छी। रोक की है नहीं? हम नहीं रोकबो, लेकिन ढील हमर एको गो छोड़िए नहीं। हाँ ले ना, ताकि दै छियौ। ले। हाँ, लगी हो हवा। ढील ताकि दे। आज्ञा आई कतऽ तकै छै? या तकै छियौ ढील। के माँ जे कते मोट के होय। नका नका। हाँ गे। आगे कहाँ रोकल हौ? गे तकै छियै, तोरा कहिटा आँखि हौ? आँय? हमरा तऽ दुइये टा आँखि है। तब तू केना देखले छी पछाड़ी तकै छी कि नहि तकै छी? आँय गे बौआ, हमरा बुझाइए क्या ना हमर हवा खाइ छै तू, खाली हमर ढील नहि तकै छै। कैला मूड़ी में हाथे नहि रहै छौ। ए हाथ में नहीं रहतै त तोरा एते मोट के ढील निकाल के दितियौ। गे एते घंटा से तोरा हम बेना हो छु त एकटा तू ढील निकाल ले। कह त हम कथी छी, लाइन छी से पंखा? मेहनत लग ई ढील ताक में एहन नहीं चल रहबी। देखियो आ देखी कते ताकै, देखी कते मोट खून चूस लेती बुढ़िया के। हाँ गे। आई गे नहाय नहीं छी ही मुँह कहियो केस गे त गंध चोरै ही। तोही हगि देलही से? हम कोला हो गो लेटिंग नहीं जे। त तो कैला कहै छै हम मुरली मजलिया जो नहा गो। गे तू ढील दे, हम बुझाइ हब तू हवा खा ले ले, सब पसेना मर गेलू आ तब कहै छै जो न होगा। पसीना देख कते छूटल देखी ता हम अपने होइत छी। लाई कते गरम से प्राण जाइ लोक के। ई प्राण छूटि गेलो। आ तू हवा खाइ छ भग ये। ला हमर बेना। लाई ला तोर बेना होई। हाँ हमर बेना ला। हम हो देलियो। जाइ अबे छै। गे तो बड नंगटीनी लेके छै। त नंगटीनी रहबी। ससुरा में तोरा बास नहीं होतो। देखी छी हमहूँ केना निवास भऽ जाइ। हाँ त तू एहन नंगटीन रहबे त साउसे के मारबी, घरे वाला के मारबी, साउस के त उठाए के पटक देबी, ससुर के बेलगाइए देबी। भग, हम कथी करबी गाय? हम केना भगा देबी? तोहर हो मुँह जाइ से एहने नंगटी नाक फलकै छौ, मुँह एना होइ छौ। त फलकती नी आय तोर वो सुटकल हो। त कथी गे कथी? तू कथी बाटे सांस लै छी, नाक बाटे कि मुंह बाटे? गे दुनू बाटे, नाको मा है आ मुँहो मा है। तोरा कोन मा सांस लै छै गे? हम नाक बाटे लै छी, तू मुंह बाटे सांस लै छी। नहीं त नाक बंद कर ले। हाँ तू मुंह बंद कर। हम कैला कर बंद करू? फुर्ती नहीं त हमरा तो अबै छै ढील ताक के झगड़ा कर हमरा से। मोह कहियो केस दुनिया भर के। तू ही नहाय हगि नहीं छै देले। 10 साल पता नहेबे करै छै। गे चुप। ई, अपना त तो नहाय छै ने, ओनी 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 फिरैत रहै छै। कर फुर्ती नहीं त जो न होगा जो मोह कहियो। हाँ, ला हमर बेना। कैला? ला। जो बुढ़िया बड़ लग रहा है बा। तो तोरा से कम में रगड़ा छी गे नंगटी निया। बुढ़े ला हम बेकारे बैठ रही छियै। दुनिया संसार के दे मोह कहियो एते के हम बेकारे भिड़ेले। हमरो हाथ से मोह के हम जाइ छी साबुन पानी से हाथ धो लेबी, एना हमरो मोह कलक। घर में नहीं नींद भेल के कते गरम लगी से। एहि फटकी में सुतल छियै, केकरो नजर पड़ि जेतै तऽ कथी फल्लामा के पुतहु के संस्कार है नि। झाँपि तोपि लै छी मुँह कान आ एना कऽ कऽ सुति रहै छी व्यापार से। आउ न, थाकि गेली। हे भगवान, एते गरम है। बैसू न राजा, गरम से मरै छी। अहूँके गरम लागि गेल राजा? ना, हम जरा गेलियै। देखते देखते केना जरले बोली बोले है। तऽ जब देखै छी कि हम गरमा गेली तऽ कैला पूछै छी? हमहूँ देखै छियै आ ओते घमा के ला गेलियै मालूम हब, उ रास्ता में भेट गेलै उ काल सब, ताहि दुआरे बोलते बोलते दिमाग खराब हो गेल हमरा। अच्छा हो, समय के फेर ही सब सुतल है दीदी, सुतल है। कथी तकै छी? डिस्टर्ब नहि करू न, नींद खराब हो जेतै। हम कैला डिस्टर्ब करिए? आइए सुनू न। कथी? कथी कहै छियै, रौदा रहलै तऽ अखनी जल्दिए चलि एलियै। साँझमे कतऽ जेबै राजा? चलबे करब ने कतौ घूमऽ तऽ कैला धरफड़ की कहू। कते महक के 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 मरले? सांप मरले का तो है कथी महक ले? भेलै भेलै, ओते एक्टिंग नहि करू दीदी, सबके ओना होइ है। ये कोई फुट्टा, छी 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 छी, कोई फुट्टा भाग नहीं ऐसे। जो ना अपना घर में सुतिया पड़िया, जो ना। कहै छी, अब गर्मी कुमार के दिन ही थे, नहीं बैठू घर में, चल जा। नाश्ता खा के तऽ बियंग खा के कि ओनहे ने छी जा ना अपना घर खैलिया मोमो खट्टा छले बेसी मार देने जाते गए कहते गए भेल देखी देखी देखो फुटा भागली ऐसा आय कहै छी केना एक बेर छिलमिलाइ छै छिलमिला छै त उ रहन ओकरा परोछ में बैठा आ अथी करैत रहिया तू सेंठ लैत रहिया आ कथी हम रोक लियै टेप साट ली कि फेविक्विक मार लियै भागली ऐसा गेल कि नहीं सुतल पड़ल में हरान करे त गर्मी से लोग मरी पजरी है जाता देखै छी छोड़ा देखी देखी आब जे ये कोई दीदी वाला नहि पिताउ देखै छी हट हट हे बच्ची तुम के गरम लागि गेल हमरा सुन न कथी कहै छी कहानी सब अबै छथिन नहीं सुनबे हम कहानी तहानी पहानी सब ऐ नहीं सुनो उठ उठ दीदी के सुना दे आ दीदी ले दीदी उठ जाय त या तू खाली केकरो टॉयलेट में आ खाली मोहे के जाय उहे गुड़ निकाल के सार बेटी सबके मुंह में खोस हां देबै ई सही बात छै हम हो सही करबै नहि करैत रहै है चल। हफ्ते हफ्ते हम सफा करै चल। छी ये चल हम करावे चल छी चल जल्दी। कतऽ जेबै अखनी घुमी जेबै हाँ चल घूमे चल बाप रे बाप आर खाता आबै छी दुनू प्राणी घर में ढन ढन पाटब ई सार बेटी जरुआ चाहे मारो नाक में से खून बहू चाहे पानी पटबै चल घर में चैन से नहीं रह देबै चल गेलै केन कगिनिया है जोना बदल खसुआ बदल खसौनी सब है कथू कर हक बे पदबे से हमरा कोन मतलब हवे गाय नहीं पारू से कह दै छी खाली हरदम गायरे मारे रहैया भगले ये सब बदल खसौनी कतऽ भागू घर छोड़ के तऽ वन में रहबे करै छी भर मार्केट घूमै छी रौदा तू भाई ओहि के चाल चक्कर में ना। कौआ हम त भाई मार्केट में घूमबे त कथी तू अब श्रीलंका जइबे जइबे करब कि ढौआ हैया देखै छी जींस पैंट जोना नहीं पहने छी वहां सुखल का कौआ टांग वाली कहीं ये पेरही वाला के नाम ले ई टोला में अरे जना बाकी ना हूँ कहिया ना भैया पेरहाय से तऽ लगलो रह चलिए चल सैपा हम नहीं पहने छी त हमर साइकिल मन नहीं भटकै है चलू आ तू ना, पहने छै त तोरा साइकिल मन दोसर मौकी पर जाय चल ना रो हो जाए के ले जेबै त कहला गया का थूक ने फेंकब करी पापा चल जाय गेला जाय तू सुख कर ना जिलेबी बड़ी टेस्ट रहलै यऽ खइए होटल में चलू ना बोलबे नहीं करबे आबे अभी हाँ तऽ एहने चुप रहू कनि चुप रहब तऽ फायदा में रहब हाँ। शान कऽ धऽ देने हम एहने झाड़ एहने बोल सार बेटी सबके मुंह के बोली मुंह में राखि दे हाँ कायदा में रहब तऽ फायदा में रहब जो ना सुखल की कायदा में रहिए फायदा में तू कहाँ छे फायदा में साइ तो यो दूगो बहु कइने फिर यो हमर साइ त हमरा हाथे में हब कत चिकन सुतल छली गा तो याद कर रंग बिरंग के सेंट सरकर फुटा के मारती बम से उड़ा देती हम नींद होती है गर्मी में बड़ मुश्किल से चल नींद गेल कथी खकल चल क्या गेल केते महकले केते यहाँ केते यहाँ मन के यहाँ दबले फु एकटा रौदा है जे बजर गेल के माय के माँ एहि सौतिन बेटीके तऽ फैल भऽ जेतै यार आँय अब्बा जे के मुँह तऽ भऽ गेलै एकरा आब क्यों अति तोर से हँ तऽ तोर संग की हेतै हमरा तुरन्ते जइहे हमरा तुरन्ते भगैहे बुझले ई कहलियै ला भाई आई नहीं रहबी नहि रहबू हम गे माते घरे उ मार के खा जती कोनो मुँह सँ निकाल चल चल गे माय गे माय बहुत जल गिरौ धो कऽ सीधे चौकी बलक कऽ भऽ जाओ गे माय गे कते गरम लगै छै से नहि छै कथी मुँह तकै छ तऽ कहाँ कथू करै छी हम गे माय कथी में एते मातर लागि गेलो तू देखै छी गे बेटी सौतिन के बेटी के मुँह पर बड़ी पकै है दब छोड़ो कर बात तू हमरा कथी कहने छली नहीं जइबे हँ जायब की देखै छी खुला मुला ढौआ है कि केना माय आइ कथी है जाइ छियै नो यही रहब घरे काम न है आइ माय गेल छली फरियाबऽ लागे तऽ नहि फरिया के अयलियै देखी सौतिन के बेटी के फोन उ चर्चा चलेबे करलकै हँ कहलकै एक महीना के बाद एबी ए तऽ सान पट्टी देखा के गेलियै ओते बात तऽ हमरो था छलै गई तो सब तऽ पनहिते डील कऽ लेने छै ओहि जाइते मात्र हम बेबस भऽ गेलियै बेबस भऽ गेलियै कथी भेल गो ऐसे लफड़ा भेल गो बेसी से गई लफड़ा नहि भेलैया हँ गलती एकरेमे जब बुझलकै जे ऑलरेडी ओकरा घरमे घरवाली चिकते है तऽ कोन जरूरी है टांग एकरा यार गया हँ पूरा पूरी गलती एकर है हम माय छियै ताहि सकी हँ जे देखबै से कहबै ए आब सोचाइए माय के माय तऽ तेवरे में रहैया गई भाई सारा फोन हमरा उल्टा जाल वर हो हँ आ बेटी है तऽ बेटी के साथे हो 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 करऽ लगली ए तऽ एने हो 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 करते जाय दिन माँ बेटी के नहि जतै तऽ हम कथी करियै कर्मे गुणे फल जेहन कर्म करतै ओहन फल पेतै तऽ सब दिन में ओगरने रहत ओगरल रहत घर में आ तो विशेष मुँह नहि तो फाड़। बन कऽ चौथिन के बेटी एक रति छूट दऽ दै छियौ तऽ हमरा कला छूट देब अहाँ अच्छा ले हे जाइ छी हम हमरा घरे काम है हमरा खेरही तोड़ऽ के है खेत में ए जइबै तऽ लऽ जो ने एकरो कोना खेत के गई बेटी ला तऽ घर में से रेही दालि जी का अखन तऽ हम रेह दै छियै एकरा आँय दुख है तऽ दुख में साथ नहीं बटबही तो तो कते दिन हम बटवा साथ ओकरा दुख में 2 मिनट में क्या का साथ भरि दिन करते माय के कर क्या का साथ हम अपन काम हमरा में लागल रहब ए कहै छियो तऽ मुँह नहि फर लोक के नहि जानो बुझले गे बेटी है पैसा कौड़ी जे घटतौ तऽ हमरा कहिए फोन करे हम तरक देबो रोज से भेज देबो सामान देबही ना केकरो हाथे भेज देबो अबैत रही होतै माय पाई कौड़ी भेज देबी ने तो एगो साया भेज देबी ओनी में गए गए सौतीन के बेटी देखै छी चाकू आई झोरे में रखने छी अखने पेश देबो तो चिकने गप तो कहलिए कहाँ खराब चिकने करै छै बढ़िया जगह हिल मिल के बुझले भरि दिन ओकरे में लागल रहबी हम कहलक कि जिया काम होना नहीं हमरा सौतीन के बेटी कैला एना बजै छै हमरा खेरिया खेत में लागल गे माय गे तू जो हम अकेले रह लेबे ए केना रह जैते प्यार कहीं नहीं ने तो अकेले रह जैते की गई सौतीन के बेटी हाँ हे बाजता बजतौ विशेष तऽ हमरा फोन करे याद के हम पचका देबै एकरा सब दिन के अहाँ के उतने माने पचका देबी एकरा तऽ कथी करियो फोड़ि देबा हँ हूँ चिड़ी कहि देले हम जाइ छी नीक से रही है धोवा दियो ना तरकारी सब नहीं घर में ले भैया रही 5000 या रुपया लऽ ले चलू ना चल ना हेलो हाँ मनीषा बाद में कनी फोन करिए इंग्लिश बन के कतऽ जाइ छौ कतऽ इंग्लिश नहीं जींस पहन लेने है हमर वाला जींस कैला पेन्हा देलहिया कोनो खराबी है माय देखी तो केना निहुर के एना एना चेक करी है कहियो नहीं देखने छी से रे ई बेटी पुतहु कहीं वो पेन्हल के जींस तो कथी भऽ गेलै आय जींस पहनला से कतू भाग जाता है दोसर कुछो सोचो दोसर से हमरा कोन मतलब है कैला ओते दिमाग चटने छी हमरा एक तऽ घरे गेलियै तऽ दिमाग पगलाइए देलक हँ। आ ऊपर से अहाँ दिमाग के भेजा करै छी हम कुत्ता छी से तोहर दिमाग चटै छियौ से नहीं कहलियै कुत्ता नहीं कहलियै अब कपड़े है अहाँके बेटी पहिरे कि नहीं पहिरे चुप गे है हमरा बेटी के कहिया देखलियै उ तऽ नुआ पेन्हने रहै छै आ घोघ तनले रहै छै आ कुमार रहै तऽ समीर सुरबाल भरि दे के सिया दी ई जींस नहि पेन्है हाँ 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 बाप रे आबै छलै तऽ नहि देखै छलियै हम जींस पहिर के आबै छलै छमकते अपना के बड़ाइ केला नहीं करब गे मेघ लागि गेलै जो न घरे रे मेघ नहि लागल हम तऽ जेबे कर तो कतऽ दुनू जाइ छै चिकन चिल्ली खाइ हाँ चिके चिके यस यस हमहूँ हमहूँ कतऽ हम हूँ चिक्की नहीं चिक्की फिक्की जो घरे तो खेबे हम नहीं गे, आब गे, तऽ तू- लेना आब घरे नहीं हम कहियो नहीं देखने छी हम देखबै दू भाई तू खेबे तऽ बेमरिया जेबे नहीं खा कहिया खाइने आ तो खेबे तऽ बीमारी छूट जेतौ हम सब होटल में बैठ के खबै आ हम ओए बूढ़ पुरान बैठ के खैबै तऽ हम उठे के खायब अपन तऽ खिताब एक आदमी सब कथी कहतै बूढ़ पुरान उठ के खाइ छै अच्छा कहा देने ये my pack करा के लेने जो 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 हम कथी कहै छियौ पैक करा के एकरा ले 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 अपना दुनू के चल बेटा चल हे अहाँ हमरा सबके ढोआ देने छी थकिया कऽ जखनी लऽ जाब संगे देखी रे बेटा तो कथी कहले चले जतऽ जतऽ जबो ततऽ ततऽ घुमा देबो गे माय दू भाई ते एकरा जोरे जाबू तऽ कहने छलियो कि ओकरा जोरे कतू जाबू तऽ लेने जाबू कनिया तू ला चला ना ना चलू चलू रोगा है विशेष अहाँ घरे जाओ डिस्टर्ब अखनी नहीं भऽ जेतै बात बुझ न जे तू कथी करबे तऽ डिस्टर्ब कऽ देबौ दू भाई उ होटल में मियाँ बीबी के मात्र जाय दैयै अहाँके कहै छलियै ओकर हेल्प नहि लू ओकर पाठ नहि लू बेसी तऽ अहाँके अनल छलियै ओकरे पाठमे हमर सब दिनके कहियो नहि पाठ करै छी ओकर तऽ केना ओकरा लऽ जाइ छलियै बेटा लए भेट गेल बेटाके नाम लऽ कऽ भेट गेल छलियै ओकरा हम बेटे ला मात्र जाइ छलियै ओकरा कहियो नहि बजलियै आ सुरता हमर तोरे पर रहल तब ने बेटा के हम घीच के आनि देलियो हमर साँय छलै हमर साँय हमरा लए आखिर चलि अलै अहाँके बोलपर हम विश्वास नहि करब अहाँ जाउ अगर हमरा दिसन रहिती नहि अहाँके नहि ओ ताजमहल आ कि उ अथीमे धरारामे कतऽ कतऽ लऽ जैती चल घुमाबऽ। ना चक्कर आबिया हमरा ताजमहल घुमाबै छी पुरनका नुआ सब पहिरने छी नयका नुआ सब पहिरैती चल तोहर सास नहि छियौ गे छी छली पहिले लेकिन आप कनी कनी तऽ बेटा हमरे हब ने बेटा बेटा नहीं कीजिए सासू आपका बेटा अब मेरा है समझे समझे कि नहीं समझे बाय बाय मम्मी जा रहे हैं हम आपको बेटा उसका बेटा हमारा बेटा किधर गया हे भगवान इधर गया बेटा समझता नहीं है हे भगवान माँ का प्यार बेटा नहीं समझता ठीक है, जाओ बेटा, ऐश करो सुखलैया जोरे। हम क्या करें, अब हम जाते हैं घर अपना।